जय मिथिला, हर हर महादेव। तऽ केहन छी? आशा कऽ रहल छी बढ़िएँ से हैब। तऽ आइ बहुत दिनके बाद फेरसँ ब्लॉगिंग चालू केलियै। बीचमे छलियै बन्द कऽ देने किछु कारणसँ, तऽ आब फेर कंटिन्यू रहतै। तऽ बनल रहू चैनल पर। चैनल सब्सक्राइब नहि केलियै तऽ सब्सक्राइब कऽ देबै। अगर फेसबुक पर देख रहल छी तऽ पेजके फॉलो कऽ देबै। तखन हमसब जा रहल छी ट्रेन पकड़ै लए। ओहो कोन ट्रेन पकड़ै लए, चलू सब कुछ देखबै छी अगाड़ी, आओर कतऽ जा रहल छी ओहो देखबै छी। तऽ अभी हमसब पहुँच चुकल छियै स्टेशन पर। बाकी हमसब एलियै खजौली से। सब कि खजौली में एक्सप्रेस सब नहीं रुके है, तऽ चलि एलियै मधुबनी। और देख रहल छियै पछाड़ी में नया स्टेशन सब बनि रहल है। तभी जा रहल छी टिकट काउंटर के तरफ, टिकट लै छी और फेर अगाड़ी चलै छी। तभी हमसब टिकट लऽ लेलियै, अब जा रहल छियै स्टेशन के तरफ। बाकी अखन सुबह सुबह के टाइम छै, तऽ स्टेशन पर कनिक भीड़ कम बुझा रहल छै और ट्रेन के अखन टाइम नहि भेलै, ताहि के वजह से भीड़ में कमी लागि रहल है। तऽ चलू लऽ कऽ चल छी प्लेटफॉर्म पर। बाकी हमरा सबके ट्रेन होते प्लेटफॉर्म संख्या 1 पर और ई प्लेटफॉर्म संख्या 1 है। तऽ अखन तऽ भीड़ कम छै, कैला ट्रेन अबे में कनिक देरी छै और हमसब चलि एलियै सवेरे। और ई स्टेशन के पॉइंट ऑफ व्यू यऽ जे अखन देखे में एकदम मस्त लागि रहल है, कैला सुबह सुबह के टाइम छै और मौसमो एकदम सुहाना छै और बहुते आदमी तऽ स्टेशने पर मॉर्निंग वॉक कर रहल। चलू आब ट्रेन के कनि वेट कऽ लै छी। तब फाइनली हमरा सबके ट्रेन चलि आयल। बाकी अहाँ सब कमेंट कऽ के बताउ एहि ट्रेन के नाम की छै। और आइ हमर पहिल दिन एहि ट्रेन में यात्रा यऽ। अभी रुके के कनि इंतजार करै छी और रुकते ओहिके बाद गेट खुलते, ताहिके बाद अंदर जायल जेतै। बाकी ट्रेन देखियौ कतेक लम्बा छै। बाकी ट्रेन जायत पटना तक, लेकिन हमरा सबके जाय के छै कतऽ ओ अगाड़ी बतबै छी, लेकिन अखन तक गेट नहि खुललै। गेट ट्रेन पूर्ण स्थिर भऽ जेतै, ताहिके बाद गेट खुले। तऽ फाइनली गेट खुलि गेलै और फटाफट आब चढ़ै छी अंदर और सीट पकड़ै छी। और ई जयनगर से खुललै, ताहि दुआरे अखन भीड़ कम है। बाकी जतेक अगाड़ी जेतै ओतेक भरल जेतै। और देखियौ ने, अंदर में पूरा खाली है, लेकिन अखनिये बैठे ला मारामारी भऽ रहल है। तब हमहूँ बैठ जाइ छी और ताहिके बाद अगाड़ी देखबै छी। तऽ फाइनली हमहूँ बैठ गेलियै। बाकी तऽ हमसब बैठ तऽ गेली, बाकी सीट एकदम वज्र छल, पूरा चुभै छलै, ततेक हार्ड छलै। एहिसँ बढ़िया तऽ इंटरसिटी ट्रेन के सीट छै, एकदम गद्देदार, लेकिन एकर बहुत हार्ड सीट छलै। आब अहाँ सबके बता दै छी कि हमसब जा रहल छी कतऽ। हमसब निकलि रहल छी मोकामा के लेल। बाकी ट्रेन फुल्ली एसी छै, तऽ एसी चलि रहल छै, तऽ मजा आबि रहल छै। तऽ फाइनली हमसब अखन पहुँच चुकल छियै गंगा पुल राजेंद्र सेतु यानी सिमरिया धाम। बाकी गंगा जी में खूब पानि बुझा रहल छै, एकदम करंट चलि रहल छै। बाकी हमसब ट्रेन के अंदर छी तऽ ज्यादा कुछ तऽ नहि देखा सकै छी, बस खिड़की के बाहर जे चलि रहल छै बस ओतबे चीज देखा सकै छी। साइड में एगो नया पुल और बनि रहल छै और खिड़की से बाहर हाथो नहि निकालि सकै छी, कियाकि गाड़ी पूरा फुल्ली एसी छै और पूरा शीशा पैक छै, ताहिके वजह से हमसब बाहर झाँकिओ नहि सकै छियै। जे करैके है अंदरे में कऽ सकै। बस हम ओतबे देखा सकै छी अंदर से, खाली देखा रहल है तऽ गंगा जी में भरल पानि आ साइड में एकटा पुल और एकटा पुल जे पर जा रहल छियै से। तऽ चलू अगाड़ी चलै छी और मिलै छी अगाड़ी। तऽ फाइनली हमसब मोकामा स्टेशन पर पहुँच गेलियै। आब इंतजार कऽ रहल छियै गेट खुले के और फाइनली गेट खुलि गेलै और आब जा रहल छी बाहर स्टेशन। बाकी बाहर निकलते तऽ पूरा देह जरि रहल है, ततेक धूप है। आ ओहो में अंदर एसी से निकललियै तऽ ताहि दुआरे झड़का। बाकी अहाँ सबके बता दी, नमो भारत ट्रेन छलै और आइ एहिमे हमर पहिल दिन सफर छल। सफर में बहुत मजा आयल। तऽ अभी हमसब ट्रेन से उतर कऽ चलि एली मोकामा स्टेशन पर और जा रहल छी डेरा पर। तऽ मिलै छी नेक्स्ट ब्लॉग में। ब्लॉग केहन लागल कमेंट में बता देब और साथ ही ब्लॉग के शेयर कऽ देबै। तऽ चलू, बाय बाय।